मैथिल प्रणव झा जिंदाबाद जिंदाबाद। ई काका हमरा भेंट भेला, कानपुर से लिया ना? कानपुर से हम एलहुँ हेँ। कोन गाँव घर भऽ गेल अहाँके? हमर बसौली घर अछि। ई हमरा रोकेला है, अखन चिन्ह गेला संजोग से। हम बराबर देखै छी अहाँके, अथी करै छी हम। ताहि हमरा दुआरे। बड खुशी भऽ रहल अछि। एहन एहन आदमी अगर आशीर्वाद दिया, अपना से पैघ बिल्कुल अपन असर आशीर्वाद दै छी जे एते अहाँके। पैघ हुए, जेठ हुए, तऽ जेठक आशीर्वाद आ छोटक प्यार की चाचा, तकर बाद बिल्कुल तऽ किछु बिल्कुल नहि। बिल्कुल बिल्कुल, अहाँके अथी समर्थन कनि मनि कनि मनि तऽ विरोध हेबे करतै। विरोध लाश थोड़े छै जे नहि हेतै, जीबै छी। हम पुरुष मर्द आदमी छियै, एहि इलाकाके एकोटा मैथिल ना के एकटा महेश खलीफा छला ककरो के हमरा से नाम छला। हमरा अहाँ मिथिलांचल सब प्रसन्न छियै ने हमरा बड सँ? प्रसन्न छी, एकदम प्रसन्न छी। केओ बाजत इनकलाब जिंदाबाद, अहाँ पर हमसब झंडा टंगबै। चाचा यौ, कोनो एते अथी खुश नहि। एते अथी के पूरा चाचा के नाम की भेलै? संजय पाठक नामो चाके। और ई हम ब्लॉग में कोनो ने कोनो में जोड़ि जोड़ि कऽ डालबे करू, ठीक? नहि नहि, बड दीर्घायु हो, चिरंजीव हो, अहिना मिथिलांचल के अहाँ नाम रोशन करैत रहू। जय बाबा।